कते धान छिटा गेल है, कहाँ केकरो देख या। रे बौआ रे, रे डमरू। गई हमरा कहै छै, कथी भेल हौ? रे बौआ रे, कनि एनी जा, एनी आ ना। गई कथी कहै छै कह न। बकरी भेमिया जदि पत्ता तोड़ लेलियै बकरी ला हैं। रे कनिटा बोझा उठा ले। आइ गे, कहाँ कोइ हौ गई? रे कोई कतऽ रहतै, सब घर में सुतल है। न रूपचन माय आबै छै, न अर्जुन माय आबै छै, न रूपचन माँ के बहू आबै छै। कथी हम करू, हम छोड़ि दियै? तऽ छोड़ि नहि देबही? आँय, सब रेस्ट करै हौ, सुतै हौ, तऽ तू कथी करबे? रे बौआ, हम जे छोड़ि दियै तऽ धान खेते में रहि जात। हम तऽ अखनी ठेहगरे छी, तऽ छोड़ि केना दियै? ठेहगर छै, मरि जेबै बुढ़िया, जे कहि दै छियै सवेरे। तऽ मरि जेबै तहिया तऽ छूटि जेतै ने, अभी उठा दे। तोरा भूते जे नहि होइ हौ आ उ सब जे नहि अबै हौ तऽ जान लगा ले। जान कथी बहिने लेतौ ने? गेदैया, तीन तीन गो बोझा के एक एक गो बोझा कऽ के लऽ जाइ छै, केना कऽ के जान के लगा दू? गेदैया गई, केहन मक्खी नीचे गई ले। उठा। दिमाग खराब करै छै। नहीं, दिमाग तब खराब को होतै। होइ है। उठा दा। हमरा चले चारि कोला में। हाँ। हम दुनिया परानी धो लेलिए बढ़िया दिका। ले पकड़ आराम से, देखी तऽ कते भारी गाय के केना होतो के चानी गुलगुला जेतौ। नहीं गुलगुला था। तब कहे सर सबके फुफकार बड़ भारी, शौक बड़ भारी है छाड़ा सबके हैं। मतार जरे कनी लग भीड़ देते आ पूरा बोझा ढो लेते तऽ नहि होतै। एक सरी बोझा है, बज्जर गिरौ धऽ कऽ। हाँ बाबू, हमर पूरा धान तान पूरा कतरनियो भऽ गेलै ताले। हमर घरमे हमर माय एते ठेगरी से जनो नहीं राख दैया। देखू, ओते बहाना नहीं लगाउ आ चुपचाप हमरा से मिल आउ, हम आइ फ्री छी। ए ए। रुकू तऽ बाबू, कोन सार हुल हुल? कोन बाबू हौ रौ? क्या? हम छी डमरू। तऽ यग्गा में आबऽ न मार दे, कथी भेल? ए सर, केहन छै निरहुआ के स्टाइल में गाड़ी पछा सुतल आया मतार के असगरते खेत में बोझा ढोबै छी ने रे? भाई, तऽ तोरा हम बोझा ढोए वाला बुझाइ छियौ? हौ। नहीं रे सर, तो प्लेन उड़बा वाला छै, पायलट बुझाइ छै तो। भाई, पायलट कैला बनब हम? अर्जुने डन, हम सही छी। अर्जुन डॉग छै तो। अगला साड़िए हेलमेट में कपार फाड़ि देबो। सर, नीक बात कहै छी तऽ कौट लगै हौ। ओइ मान के चल, अखन जो महीना है के पूस के, अखन तक नहि ढोआइल हौ। ढोबे तब सुखेतौ, कुटेतै तऽ धान होतै, तऽ पेट में जेतौ, तब नहि जियल छै। ए भाई, ओतेक माया कैला छुटी? जो न ढो दी हाल हाल, जो एगो वृक्ष बज्जर देबो, जो। गिरो रे, तोरा तऽ जनकपुर वाली काकी जलमा के गलती करलक, बज्जर गिरो धो के। आ तोरा जरा सार बड़ बड़का पहाड़ तोड़ दे रहो जलवा के। मारो सर, अखने हम मारबो जे कहि दै छी। हूं। बेकार में तू हमरा जेठ भऽ के तू हमरा बात कहै छ, हमरो कहबा दैए। दू तोरी के फरो काटि देलकै सर, जे अबियै से दिक्कते दैए। अबियै जाइ छी बोर्डिंगे में, नहेबो करबै आ बतियेबो करबै। रोड सब पर रहै छी तऽ सब देख लैया, जेहन सेह चिचियाइत रहल, ओकियाइत रहल, केकरो छाती फाटल। ओहि महीना के केना भऽ जाइ है हाथ गोर सब। मम्मी गई कहाँ हो दादी? गेलो बोझा बान्ह। तब तू कहाँ गेली गे मम्मी? जे के थप्पड़ मारबू न, हम केला जाऊ गे? अत तोरा केला त फिकिर होई हो आय? दादी अकेले बोझा उठेतै? नहीं, ओकरा हम चार आदमी आरो लाद दै छी तब उठेतै। केना बजै छै गे मम्मी तू? दादी के तू खाली झगड़े करै छी। जे हम झगड़ा करै छियै? उ तऽ भूत मनुष्य देवा जकाँ काम करैत रहै, खटैत रहै है। हम जे ओकरा जकाँ काम करू तऽ हमरा दिनहो पानी चढ़बऽ पड़त। तऽ हम जइयौ खेत? कैला, कोनो जरूरी नहीं। बैठे ढील ताक दियौ ताले। ई बड़क राखे ना काम करे के अथी होइया, दाई के बड़ मदद करत, हमर कहाँ करै छै? आय छोड़ दे ने बुढ़िया के, खेत में करत रहती अपन, मर जा कट जा ओनिए महा। ढील ह बाते नहाइत सोनाइत से नहीं तऽ दादी के बोलू, हम बोलू सेवा करू सेवा। अरे यादी, आँय? तू कई किलो धान बेचलियै ओते दिन में? एहि एते दिनमे? हाँ। ओहि दिन 3 किलो बेचलियै आ ओहिके बिहान भेल आधा किलो, 3.5 किलो बेचलियै हम। सब चोरा कऽ? हाँ, चोरा कऽ नहि, लोढ़ि कऽ, लोढ़ि कऽ बेचली हम। कतऽ जाइ छी लोढ़ हराय? हाँ, हमरा घरके पता सबमे खेत है, चौरी सबमे, तेहन लोढ़ि लै छियै। लोढ़ लै छियै? हाँ, तऽ लोढ़ि नहि तऽ गे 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 के उठ गे? गे गे, उठ ना। गे बुढ़िया। गे, उठ ना गे, इहो सब पानि पानि। पानि पानि नहीं नहि के गेल। बाकी गे, ओन्नी जाय पड़तौ, कल है। रे यादी रे, बुढ़िया बेहोश भऽ गेलै रे। गे गे, उठा के लऽ चल, ओना बुढ़िया मुझ जेतै, उठा के लऽ चल जल्दी, चल उठा, उठा तऽ जल्दी उठा, चल चल चल, उठा के, ओना मरि जेतै बुढ़िया। आय नहा लेबै कभी तो तऽ कैला अहाँ ओहिना पिटाइ छी यार देखै छी, देखै छी? कते खा देबै केना बतियाइ है एको रत्ती एकरा टेंशन है से मताइ हमर खेत में अकेला काम करे खटिया साँझ में होबे करते ने ये ये कत जाइ छी ओनी में ये साफ के रहत आना गेली हम ये यार जुलिया कथी कहै छौ तू हमरा माय गेल ही खेत में बोझा उठाबऽ जाओ ना कनिका हेल्प कऽ देबै तू कथी करै छै हमरा छोरी हरान करी ही गे सार के बेटी आइन दे न चूसना आगे हैरान कर छी गाय नहीं नहीं जा जा हाँ हाँ लिया हाँ तो जो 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 आई जा से जो अखिन त हमरा बड़ इम्पोर्टेंट बात बतियाए के है जो तू हमरा हैरान नहीं कर रे कोन फुट्टा कहीं का तो नहीं जेबी खेत में तो हम बड़ जाय बाली ई रहत बतियाइत फोन में आ हम जे छै ना बोझा उठावा त सुंदर हाथ लग के घर में करते करते मरै छी हट हट बैठा दे सब हमरे माथा बचा के खाइ हला त मम्मी चल ना अपना सब हम बात के टारै छी आ चल ना खेत में कथी के के खेत में बाऊ हाउ आय मारते मारते एखन तो हम चिकन से बैठ ओकर बेटा जेबे नहीं करती आ एकरा काम करला कहते शौक लगी गए काम करबे कपड़ा धाइल कर बचन खिचिया हमर साड़ी सब हमरा बुते कबानी की जातो त खेत में जाय लागे कैला मार करै छै ओते अर्जुन सुनतै त कहते देखै छी बेटी कहे जाय जाय आ मोगी कहीं नहीं जाय जाय हमर बात करही में नहीं रहत खाली दाइए के पछ पर रहत चल जल्दी लग बाहु बाहु चल जल्दी लग अरे बा ए ए आदि कथी भेल रे हाँ बेहोश भऽ गेल ओहि ओहिमे गिर पड़लो ह माय के माय कथी भेला कथी भेला बुझाइए केना ने केना मन कत गेल छले तू पकड़ छो देखी त अकेले गेल छले बजाबा न बाप रे तोरा कोन जरूरी रहे के जाय के आय कह त बैठ माय बैठ बैठा भैया आगे कथी करै छले घर में कथी करै छले घर में तू सब पढ़ चल पढ़ चल कथी घर में आय कह न है केना माय के फेंटल है खेत में गेल छल बोझा वाला त फेंट नहीं आइतै आ तू सब कथी करै छली हाय हम त घर के काम करै छलियै ओकरा पूछो न कथी करी हवा कथी करी वो देखियो न जा कर सक सट के मारी मारिए माय के देख माय के देख पानि दियौ न पानि मारब लब बाला लबेदा लबेदा कथी भइ जा कथी भइ जा हाय कथी भइ जा उठ निकल निकल ऐसा सारी कथी जा सुन न कथी कथी घर में खेत के लागल छली खेत खेतो जाइके छलै खेत जाय के नहीं छलै नहीं कहै छलू खेत दिया भोजा जे तू आ भोजा दिया खेत माय अकेले गाय छल देख देखी सार माय के हालत की भेल देखी देखी की भेल देखी देखी की भेल देखी देखी की भेल देखी सार मोबाइल में चौबीसों घंटा मोबाइल में लागल रहैया ए हम अखन तो कहलियै जाय लागि तऽ हमरा छोड़ न ओकरा तू ओकरे ऊपर तो केना है केना है केना है my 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 दादी पानी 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 धरे जो न हम जाइ छी खेत में खेत ऊपर आउ निवास देबो तोरा हम धसा देबो हम सब दिन हमरा बूढ़ मत आके तू खेत पठा दी अपना दुनू को चिबा के खा देबो जमे के हम खाली हमरे कहतो सार कुछो है घर में तो खाली हमरे गलती कहतो सार ने भारी छे मारबो के लोखिन ता my ठीक छी जेबे जेबे प्रकाश काका लग जेबे डॉक्टर लग जेबे आय ए कौन नहीं हुई कथी मार देलियो मार देलियो तोरा लजुना माय के ले मार के धर चल ले मार के लगा जाइए हम झुलवा झुला दिया हॉस्पिटल ला चल ना कनपट्टा फोड़ देबो अर्जुन बड़ बहस गेले तू हमहू चलू हमहू हमहू तू कहला चल या तू रह ना घर में घर में रह ये पकड़ ले पकड़ ना माई के पकड़ सार पकड़ा देती तब ना चल तर हम जाइत रह जो अकेले नहीं जो कथी जीवन जल जीवन जल तू घोर का पीना जीवन जल तोरा तोरा सबके मन बहस गेल हो के बाद गेले अकेले खेत में त ये कल घर लग चले यहाँ सब जाए जब खस पड़ ले तो हॉस्पिटल जाके पटक देती हाँ यहाँ केहन पुतौ छै हॉस्पिटल में जाके पटक देती पहिले घरे लबै आदमी के ना यहाँ का बहुत पैसा तेरे आ हॉस्पिटल सबके में के माया आय दरेक नहीं हबा तो माया छिपुतौ। तो माया दरे घर नहीं है क्या माया दरे हाँ गाय तो- अब घर लग जाय लिया तो हमरा घर वाला छ तो दूगो बात सुना देला हॉस्पिटल में डायरेक्टर रहे जेहन करनी हम तेहन सुनै छी हां अहाँ चल बियाह क के तब बुझबी केनका कत काम काज रहे घर में बज छी गल पर चल चले चल पर काम करी का दू नहीं मुगिया हवा कहीं के नहीं तान जे नहीं कराबे से याद पादे कराबे मर जीते भेने मर मर जीते अपन दाह देती मुन्नो को दिया के मार मर दबा मार देलक एकटा डाँर भोरे से दुखाय हवा ओइ पर से डाँरे पर देलक चटिया के।